के अंगना में आई बीए पास कनिया आबि रहल छथिन। यौ, तैं तऽ पूरा गाँव में अनघोल भेल छै। आ स्त्रीगण सबके देह में तऽ गुदगुदी लागि रहल छै। यौ, किएक नहि, पहिल बेर गाँव में जे पढ़ल लिखल कनिया आबि रहल छथि। आ सेहो ग्रेजुएट। ग्रेजुएट पुतोहु। हँ, आ गामक लोकक बीच में ई चर्चा के विषय बनि गेल अछि। आ केओ पक्ष में तऽ केओ विपक्ष में प्रतिक्रिया दऽ रहल छथि। मुदा बेसी लोग एहि अवसर के छात्र बनबाक लेल प्रतीक्षारत छथि। आ स्त्रीगण सब के कहैत अछि, आब तऽ पुरुष सब में सेहो बेस आडम्बर पसरल अछि। एहन होयत आ ओहन होयत। चलू देखै छी केहन हँ, होयत। चलू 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 चलू। ये कनिया, आइ काल्हि बीए पढ़ऽ वाली कनिया के शान में घूमब कठिन अछि। आ बीए वाली के के देख सकैत अछि? ये तुलुक रानी, ओ अंग्रेजी वाली कनिया के एहि घर में नीक लगतनि? हुनका तऽ कुर्सी पर बैस कऽ पाठ पढ़बाक खिस्सा हेतनि। और एहिठाम हमरा सब संगे चितवार टीपल काट लगतनि। एतबा डर छलै तऽ अंग्रेजी वाली सो किएक भेलै? कोनो हमरे सन हरही सुरही अबतै तऽ भरि दिन खटैत रहतै। ये कनिया, आ भाभी पर ककरो शक चलै छै नहि ना? नहि तऽ ओहन ओहन धनिक जमींदारक के बेटी के छोड़ि श्रीकांत और मास्टरनी के बेटी पर किया के भूल गेला? आ बिनो दामे ओकरा हाथ बिका गेला। नहीं है ओ छोड़ी के देह में की गुण भरल छै? ए तो सब भौजी देह गुण की बुझबिही? हां, स्कूलिया लड़की की देख के दोसर भऽ जाइ छै? ओकर चाम बदल जाइ छै? बदल तऽ जेबे करै छै। रे छोड़ा, अब तू बेसी लुक लुक नहीं बात, तू पढ़े लागल छ ना त अपन में चुटकी काट के देखै छियो। हाँ। ओए अरे भौजी आ गेलखिन। ओए भौजी, चलो विद्या के तैयारी करो कि जल्दी चलो। हाँ हाँ, चल। सब दुर्खा दिस दौड़ल आ देखैत देखैत सबसे टोलक आइ माय पछुआर बाटे आबि कऽ जमा भऽ गेली। नवहत वाली आंगन में चाउर छोड़ैत छली, ओ अपन मुँह से फेंक कऽ दौड़ली। हे नागदह वाली आंगन में राहर उड़बैत छली, ओ खापर पटकि कऽ दौड़ली। इम्हर इनार पर तनौता वाली का रामवती दर से एकटा सजमनि खातिर झगड़ा होइ छलै आ पोपो के आवाज सुनिते दुनू गोटे झगड़ा छोड़ि कऽ कक्का के अंगना में दौड़ली आ तावत तक मोटर गाड़ी सेहो दलान पर आबि गेल छल। मोटर में ओ हार लागल हेतै आ एक कोन में कनिया घोघ तनले दबकल सुटकल बैसल होती आ साउस मुंह उघारि कऽ सब लोक के देखौती आ कनिया लऽ जा कऽ आँखि मून लेती। हे सुनै छियै बड़ सुन्दर छै, देखक चाही केहन छै। आप सुन सुन के चली चलू। एक झुंड स्त्रीगण मरोद कारणे कनिया के उतारबाक हेतु दलान पर पहुंच गेली। चुमा बहू हे ललना धीरे धीरे, चुमा बहू हे ललना धीरे धीरे, चुम्मा जे चलली सासु सोहागिन, चुम्मा जे चलली सासु सोहागिन, चुमा बहू हे ललना धीरे धीरे, चुमा बहू हे ललना धीरे धीरे, बजा बहू हे रसिया धीरे धीरे, बजा बहू हे रसिया। हे देखियौ नवकी कनिया कोना चमकै चश्मा लगौने आ उघारे माथ मोटर से उतरली और अपन स्वामी के संग चट्टी पर खट खट करैत सीधे आंगन में आ गेली। हे देखियौ कोना आइ माय के आँखि चोन्हिया गेल अछि। हे आ कनिया पर्सनैलिटी वाली छै। हँ। सबसँ एक भी तू आ देहो दशा में खूब भरल पुरल। सोहर तरकुन जकाँ डब डब करै छै, पहिले दोसर छै। यौ जेना पितरिया बासनक बीच एकटा स्टेनलेस कतौ से आबि गेल। पर मैं तो यहाँ किसी को जानती भी नहीं, अगर तुम परिचय करवा देते तो अच्छा होता। हाँ हाँ, किया नहीं? यहाँ के सास है, गुर लेकिन उनका। श्रीकांत, हाँ आ। पर आप लोग खड़े क्यों हैं? प्लीज बैठिए। हाँ हाँ कनिया, बैसो बैसो ना। बैठिए प्लीज। और आप मेरे लिए ना एक गिलास शरबत ले आई नींबू मिलाकर। हाँ। Thank you. अहाँ लोगन गुम किया छी? शुभ समय में गीत नाद होबाक चाही। हाँ हाँ, गीत क्या नहीं, कभी कभी गीत कभी। सब गोटा गइयो। हाँ। हाँ। हे जगदम्ब हरु सब संकट त्रिभुवन तारिणी मैया हे, हे जगदम्ब हरु सब संकट त्रिभुवन तारिणी मैया हे। आप लोग इस गाने को जरा लय बांध के नहीं गा सकते क्या? जैसे कि हे जगदम्ब हरो सब संकट त्रिभुवन तारिणी मैया हे, हे जगदम्ब हरो सब संकट त्रिभुवन तारिणी मैया हे। त्रिभुवन तारिणी मैया। ए, सुनै छी? आ लगैत अछि पंडित कक्का के कनिया के चौताला पसंद नहि पड़लै, बिहार उठबै आंगन मे आबि रहल छथि। आब जमतै नौटंकी। एहिठाम नाच भऽ रहल अछि कि मुजरा? हमरा आंगन में ई सब निर्लजता नहीं चलत। आ अहाँ सबके अगर नाच करे के हुए ने तऽ कटकी बाजार पर जाकर करू ग। आ अहाँ सब की दांत देखा रहल छी? अपन आंगन के बाट धरू। अरे नहीं छला सब भाग भाग एकदम सब भाग, लेकिन नहीं लगता घर सब तमाशा काट के ले जाए तमाशा। ई अहाँ लोगन आबो घर चलब ई घर भैया के मार खा के उठब। अहाँ लोग के सरकार में भागत अछि। बहिनी अहाँ लोगन तेल सिंदूर भक्कल बैसल रहू, हम चलै छी। हाँ हाँ चलू। जै संसार में नहीं भेल सर, और पंडित काका के आंगन में भेल। एतेक अवस्था भऽ गेल मुदा आइ धरि एहन बर कनिया नहि देखले छलहुँ। वास्तव में ई मौगी जान जितने छै, लाज संकोचक एको रति छूट नहि छै, जेना आखि पानि ढर गेल होय। पक्ठो सबके ससुरो के अलावा पर मार झपक गए। आहू चमत्कारे करे छै भौजी, जे स्त्री के लज्जति के से तो छपने नहीं छल, अहाँ के केवल माथे का सुझैत अछि। आइ काल्हि तो फैशन चललै अछि, ओ हमरा सब जगह देहाती नहीं छे जे दोबर के आँचे राखत। हे भौजी, बुझू तऽ हमरो मन में यह बात आयल छल, हम तऽ डरे नहीं बचलो जे कुल कन्या रहितै तऽ हमरा सिखेने नहि हेतै सबटा व्यवहार। मार पाड़ी नहीं है फैशन के, हमरा सब बुझे एना काल पार लागत। हमरा लोकनि सासुर बसना 10 बरख से बेसी भऽ गेल, मुदा आइ धरि केओ कासियो नहि सुनलक। एतेक दिन भऽ गेल मुदा आइयो पलटी बाप से अनका सोझा गप न करै छी। अरे ई तो अब ते श्रीकांत से टी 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 बाजे लागे, जेना श्रीकांत ओकर संग भैया होती। संग भैया तऽ छथिन ने, दुनू गोटा कलकत्ता में संगे बीए पास केने छै, ओहो एके कॉलेज सँ। तें श्रीकांत के किछु गोदाने छथिन, एक पिठिया चक्कर लगाइ छथि। एक पिठिया नहि, पिठिया कहियो। श्रीकांत का अपना आगा छुछुम लगे छै, यदि ओ फंस के झापड़ लगावे तो श्रीकांत के उठ के पानी ना पीबे होते। दूर जाओ भौजी, एहन कतौ माँ भेल आ पेट के चाकर बुझाइ छै जेना सुखदेव पहलवान हो। नहीं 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 नहीं, अहाँ सब जे कहियो, परंतु हमरा तऽ होइ छल जे देखते रहिए। एहन सुंदर सीटल जे तऽ हम सिनेमे मीठा में देखने छियै। बौआ, ई अहाँ की बजै छी? अही गाम में एक से एक सुंदर छै, पिलखी वाली की ओकरा से कम गोर छै? हाँ, ई कहूँ जे ओ मैम फैशन जगह बनाने रहते। नहीं नहीं, से ओकर मुंह पे जे पानि छै से पिलखी वाली के आइ जान नहि हेतै। पियर मुंह सुखायल समतोला सन सब के और ओकरा देखियो रस भरल अंगूर जकाँ छिड़कैत अछि। हाँ, अपने के देखू, अपने तो सुखायल मुनक्का जकाँ लगै छी। भौजी से आप हमरा जे कहि दिअ, मुदा हम गप कहब सुपत। अहाँ लोकनि देखे घुरार चलै छी, अपने के कतेक दबा कऽ लिपा कऽ निउड़ा कऽ सेठी बनि गेल छी। पिलखी वाली के लिए 20 से कम में भी सुखा के निमकी बनि गेल छै। ओही कन्या के देखियो 22 24 से कम नहीं हेतै, मुदा डम्हार लतान लगै छै। हे आ पर सुनलो, अहाँके हमरो लोकनि बेटी पुतोह छी, कहियो ओना छमकलो हैं? चमकलौ ना जो एना हम सब करतौ तो बाप भाई छाप लगा के जी खींच लेते। अहे हमरा तो लगे अछि बुआ जाय थी। ए भौजी हमरो इएह लगैत अछि। नहीं नहीं, हुनक माय सेहो स्कूल में काज करैत छथिन आ ओ सेहो बोर्डिंग में रहैत छथिन, तें नहीं बुझल छै सामाजिक व्यवहार। ए कोन पैघ बात भेलै, कोन पैघ बात भेलै बताउ? तखन ओकर मायो खेलायल हेतै। केहन अभी अक्खड़ खा के एहन बेटी जनमौलक से नहि जा। नहीं भौजी, पंडित काका के कथा पर जोआई सहेलेन ना। बराबर विरोध करैत रहलखिन, ने बियाह में गेलखिन ने दुरागमन में, मात्र बुझू श्रीकांतक जेद। हाँ, ये तो पंडित काका रोकलखिन कि एक नहीं श्रीकांत के। आइ काल्हि ककर बेटा गाँव में रहते अछि, ककर बेटा रहते अछि? और जेठ भाई के गुने श्रीकांत दुलरुआ भऽ गेला। जो हुनका पहिने बुझबा में अबितनि जे एहन गति होय तऽ श्रीकांत के कदमपि कलकत्ता राति नहि पढ़ैतथिन। जे बड़ गर्ज छै तकरा संगे एहिना होइ छै। आइ कपार दोसर छथिन। आब लग तेहन कपार पर पड़ले जे सात पोथी पत्र तोड़ धरि घुसरि जेतै। अहाँ सब हमर एकटा बात के गिरह पाड़ि लिअ, यदि ई मौगी पंडित काका के माथ पर नहि नोचलै तऽ हमर नाम का कुकुर पोसि लेब। रह दियौ, ई सबटा कहबी छै। चलै चलू चलू। ए सुनै छियै? हँ एलहुँ। तऽ भोजन लगाउ ने, बड्ड अबेर भेल। अहाँ दै छी आ लिअ अहाँ एहिपर बैसू। हे, अपन पुतोहु के सम्हारू, नहीं तऽ हमरा गाम छोड़ऽ पड़त। आ से किया? ओ जे भोरे उठि कऽ सौंसे गाम टहलऽ जाइ छै से देख पूरा गाम हँसैत अछि। हँ तऽ कनिया कहै छली जे भोरे टहलबाक हुनका हिस्सक छै ने, एहिसँ स्वास्थ्य सेहो बनै छै। हमर नाक कटि रहल अछि आ ओ अपन स्वास्थ्य बनबै छथि। हुनका चलते हमर बाह्य भूमि के बाट बंद भऽ गेल। यौ की करबै, कनि आँखि मुनि लेब। की बजलहुँ? हम आँखि मुनि लिअ आ ओ चश्मा पहिर कऽ सौंसे गाम घुरल घुरल। कनिया कहै छली जे साँझ भोरे नहि बहरौनेसँ हुनकर जी औनाए लगै छनि। ये ये एहिठाम मुजाना वाली के देखियौ, आइ 14 बरस बसना भऽ गेलै, मुदा आइ धरि कियो देखलकै चौखट से बाहर के ना। तऽ मुजोनो वाली तऽ आइ धरि हमरा सबके सामने मुँह खोलि कऽ नहि गप केली, मुदा कनिया तऽ स्कूल के मास्टर सर काल्हि गप करै छलै। आब हम कतौ पड़ा जायब मर तोरा भला के। स्कूल मास्टर से कोन काज छलनि हुनका? आ मास्टर के हुनका की बुझबाक छलनि, जखन श्रीकांत बुते नहि भेलै तऽ कनिया बुझा देलखिन। श्रीकांत हुनका सिक्का पर चढ़ा रहल छथिन आ जहिया टीक पकड़ कऽ घिरियतै ने तखन बुझती। अहाँ खाउ, और किछु लेबै? नहि। ए, तुम्हार की भऽ रहल है? आइ हारमोनियम बजा रहल छै, काल्हि पेशबाज पहिर कऽ नचती। एहिसँ बढ़िया करियौन जे एक बेर बस बड बाजै छी अहूँ। ओ सुमित के सिखा रहल छथिन। बहु छोड़ा के दूर कहि कर। अच्छा, जे भऽ रहल छै से होबऽ दियौ। एकटा बात कहू, तामस कनि नहि होइए? की? आ पुतहु के तऽ खाली बैसल मोन नहि लागै छै, ओ आगाँ पढ़ऽ चाहै छै। पटना दरखास्त पर छथिन आ कहै छली जे जुलाइसँ नाम लिखायब आ ओतै हॉस्टलमे रहब। तैँ ई बाबूजीके कहथुन 100 टाका मास देल करता। घर में रस्सी है? की करबै? फसरी लगेबै। आ फसरी तऽ हमरा ओही दिन लागि गेल जहिया हमर ई कुलबोरन ओहिठाम भसिया गेला। गंधौर में 6000 रुपया देत रहे, अकौर में 7000 रुपया देत रहे आ बरहा में 8000 रुपया देत रहे। से सबटा छोड़ कऽ एहि हरा संकनी के फेर में पड़ि गेल। ये बीए के की लोक धो कऽ चाटा। एकटा मकुनी के उठा लेलक। आब हुनका 100 टका भरो चाहिए। श्रीकांत नीक ठाम बियाह करतै तऽ किछु हमर बोझ हल्लुक होइत, नीक पुतोह तो आबै तऽ किछु अहाँके बोझ हल्लुक होइत, मुदा ई ई तऽ एकटा ढोल के गर्दन में लटकाने चलि एला। ए श्रीकांत तऽ पढ़ि कऽ कमौता, मुदा हुनकर बहु पढ़ि कऽ की करथिन? आ से नहि पूछू, ओ कमौती तैं पढ़ऽ लेल एते व्यग्र छथि ने। आ कनिया कहै छलियै जे जँ बाबूजी हमरा पाइ नहि देता तऽ हम अपन गहना बेच कऽ पढ़ब। आब ओ हमर पाग खोसौने बिना नहि रहती। हुनका जे मोन में आबै छनि से करऽ के लेल कहियौ। हम आब देलहुँ हरिद्वारक बाट, ओहि आब बान प्रस्ते के बिना उपाय नहि। हौ बाप, एहिठाम रहब तऽ हमरा फसरी लगाबऽ पड़त। बाप रे बाप, बाप रे बाप, फसरी लागि गेल। ई रस्सी के टांगने है। कनिया एकटा खेल खेलाइ छथिन। श्रीकांत सेहो खेलाइ छै। नहि। आ गामक चारिटा लुच्चा लफंगा आंगन में आब जमा है, आ ओहि बीच में हमर पुतहु कुदकती। ई नहि हम होबऽ देब। लाउ सलाई, लाउ सलाई, एखने खरै के आगि लगा दी ओहि जाल में। बाप रे, डरक कोरो बाती छिटकि गेल। अच्छा चलू, हम घरे फोन लगा दै छियै। हे मधुसूदन, हे कोना के ई जपाल हमरा माथ से हटत? हे चक्रधारी, कहुना के जान के काटू। बाबूजी, बाबूजी, हाय, अनर्थ भऽ गेलै। ए, की भेलौ रे? रे बाल में की भेलै? बाबूजी के साँप काटि लेलकै। ए, कोना? ऊपर चाह से साँप खसि पड़लै, तोरे मोबाइल लेने छल। ए, कोना बुझलही? भैया अपने से कहलखिन जुआइल ब्राह्मण छलै। ए, जो जो डॉक्टर के बजा के ला के, सलेंडर डॉक्टर के। जाइ छी। दौड़ के जो। बाबूजी, बाबूजी, कनिया के मुंह से गोश्त बोटा बाहर भऽ रहल छै, बचना मुश्किल बुझा रहल छै। हम सुमित के भेजलियै डॉक्टर लग, अहाँ कनिये के देखियौ। जाउ जाउ जाउ। कक्का, सुमित भेटल छल, वाह कहलक की कोना? जे भगवती के इच्छा। आब करला से की है, लिखलाहा के के डांटि सकल? की तकै जाइ छौ तू सब? लऽ जाहुन हुनका। अर्थी उठाबह। हुनक सबटा प्रिय वस्तु, बाजा, पुस्तक, खेलक सामग्री सबटा चिता पर धऽ दिअ। सत्य है, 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 सत्य है। अहाँ कनैत किया छी? ये श्रीकांत के 10,000 लऽ कऽ हम दोसर बियाह करा देबै, आ तेहन ने पुतहु आनि देब जहाँ के दिन राति तरवा रगड़त। ई बुझू जे घरक घेघ टरि गेल। आ भगवती जे करै छथिन से नीके लेल करै छथिन ने। ओ हमर बियाह केने छै, हमर माँ के खेत में कतौ केसर फुलै छै। भगवानों के अनकच लगले हमका उठा ले। हँ हँ, अहाँ ठीके कहै छी। पात्र परिचय मंच पर संतोष कुमार जी, मायानंद झा जी, राजीव रंजन झा, सुधा झा जी, नीतीश कुमार झा, निशा झा, रोशन कुमार यादव, केशव कुमार, शिवानी झा, पूनम सिंह, विवेक कुमार शाह, दीपानंद, दीपक कुमार, उमा अहिरवार और पार्षद मंच पर जे लाइट पर जी सोनू जी, संगीत एहि नाटक में देने छला है राजीव रंजन जी और विवेक कुमार शाह जी। वस्त्र परिकल्पना छलन है सुधा झा जी के और राजीव रंजन जी के। सहयोग शिवानी झा, निशा झा और पूनम सिंह और उमा जी के। वस्त्र विन्यास गाचन जी के। मुख्य सज्जा दीपक ठाकुर संतोष कुमार जी के। प्रॉपर्टीज के केयर कॉर्डर हैं विवेक कुमार शाह जी और नीतीश कुमार। मंच प्रबंधक रोशन कुमार यादव जी। प्रचार प्रसार अरविंद जी, अरविंद सिंह जी आप प्लीज मंच पर आ जाइए। और प्रकाश सोनू पिलानिया, प्रकाश संकीर्तना, सोनू जी प्लीज कम। फोटोग्राफी में दीपक यात्री में खुद और प्रीति और साथ में मानी। ब्रोशर और पोस्टर संजीव कुमार बिट्टू जी अखन हमारे छथि। प्रस्तुति प्रबंधक राजेश कुमार बेनी जी मंच पर आबित और निखिल राज जी। प्रस्तुति सहयोग आनंद कुमार जी, साकेत गौतम जी और संजीव कुमार जी। प्रस्तुति नियंत्रण प्रकाश झा जी जमा भी जखन नहीं छै कारणवश। सहायक निर्देशक मायानंद झा, संतोष कुमार जी। और ई जे अपने लोग नाटक देख रहल छलहुँ हेँ तकरा पूरा श्रेय जाइत अछि नाट्यांतर और निर्देशक मुकेश झा जी। जोरदार ताली मुकेश झा जी के लेल। आभार सुमन कुमार सर के, जेपी सिंह जी के, प्रतिभा सिंह जी के, पवन कांत झा जी के, योगेश पांडे, रोहित त्रिपाठी जी, राजवत्स जी, चंद्रकांता त्रिपाठी, बिंदु चौहान जी, उमा शंकर जी, कौशल कुमार जी, ऋषि कुमार झा, महेंद्र मलंगिया जी, श्याम सहनी, अमर जी राय, नीरा झा जी, ऋतुराज कर्ण, मनोज पांडे जी, रमन कुमार जी, प्रियदर्शनी पूजा, सोनी झा, अनुश्री एवं ज्योति झा, शुभ नारायण झा जी हमारे सबके बीच में छथि, अनूप जी, सबटा के आभार। और आगरा जी हमर सोनिया झा जी मुंबई से आबि आयल छथि और आग्रह जे हमर दुनू आइ जे मुख्य अतिथि छै से मंच पर आबथि, सुमन सर और सर निंदा सर प्लीज मंच पर जोरदार ताली के बीच। पास आयल सर, प्लीज। सर प्लीज जोरदार ताली से बंदना। हम प्रतिभा मैडम से आग्रह करबनि जे हमर सबके वरिष्ठ रंगकर्मी गंगा जी छथि तिनका पुष्पगुच्छसँ सम्मानित करथिन। और सुमन सर के सेहो बहुत बहुत स्वागत, हम अपने से स्वागत कर जावें सर के। गुरुदेव छथि हमर सुमन सर, हम सब बहुत पहिले से सर के संगे सेहो काज कर रहल छी। हम आग्रह करबनि सबसे पहिने कलकत्ता से मैथिली के वरिष्ठ रंगकर्मी छथि, कलकत्ता में जखन मैथिली रंगकर्म उठि रहल छलैया तखन से गवाह छथिन। हम सर से चाहबनि कि दू शब्द कहथिन। नमस्कार। आइ सौभाग्यक बात जे हमरा ई नाटक देखबाक अवसर भेटल और मुकेश जी के बहुत बहुत धन्यवाद जे कथा के नाट्य रूप में परिवर्तित करैत संवादक संयोजन करैत जे प्रस्तुति केलखिन हेँ वस्तुतः अद्भुत छल और हम बहुत गौरवान्वित भेलहुँ आइ उपस्थित भऽ कऽ। और हमहूँ रंगकर्मसँ जुड़ल छी, 1989सँ नाटक करै छी। कोकिल मंचक नामक संस्था छै जे 33-34 टा नाटक हम कऽ चुकलहुँ हेँ। तऽ हिनका जकाँ ओ अवसर हमरा सबके नहि भेटैए जे बेर बेर करब, किया तऽ कार्य क्षेत्र ओहिठामका पैघ छै, व्यस्त लोक बेसी छथि। तथापि रंगकर्ममे लागल छी और प्रकाश जीसँ बड़ अंतरंगता रहल, मलंगिया जीसँ रहल, पुरना लोक सबसँ रहल, वही संपर्क और संबंधक संबंधमे आइ हमरा आबाक मौका भेल। बहुत बहुत धन्यवाद। और समस्त कलाकारके जे एक से एक नीक अभिनय केलनि तिनका सबके हमर हार्दिक अभिनंदन। एकोटा कलाकारके हम ई नहि कहि सकै छी कि केओ अपना चरित्र संगे न्याय नहि केलनि हेँ, अपना चरित्र संगे खूब निर्वाह केलनि हेँ। हमरा तऽ ई देख कऽ लागल आश्चर्य जे हमरा सबके मिथिलानी कलाकार मंचपर नहि भेटैए। अक्सर हमसब बंगाली कलाकारके लऽ कऽ मंचपर काज करै छी आओर ओकरा प्रोनाउंसिएशनके लेल बड़ कष्ट होइए, सिखबैत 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 तैयो बहुत रास अशुद्धि होइते छै जकरा लोक माफ कऽ दै छै। लेकिन एहिठाम हम महिला पात्रमे एते लोकके देख कऽ अति प्रसन्न छी और धन्यवाद दै छियनि हमरा मनोरंजन मुकेश जीके, प्रकाश जीके और मनोरंजक सब सदस्यके नमस्कार। बहुत बहुत धन्यवाद सर। हम आग्रह करबनि परम आदरणीय सुमन सर सर जे दू शब्द कहथिन। दरअसल नाटक हो चुका है और नाटक बहुत सारी बातें बता चुका है। तो दिल्ली में, दिल्ली के होने में मिथिला समाज का बहुत बड़ा योगदान है। न सिर्फ दैहिक उपस्थिति है बल्कि रचनात्मक रूप से भी ये मैथिल समाज जो है इसको दिल्ली को बनाने में अपनी भूमिका निभाता है। और कहें तो ये प्रसंग न सिर्फ मिथिला से यहाँ आ रहे हैं बल्कि ये प्रसंग पूरे भारतीय समाज के भी अपने आईने हैं और भाषा अपने मिठास के साथ, अपनी खुशबू के साथ, अपनी जड़ की सौंधी महक के साथ आती है तो हमेशा प्यारी ही रहती है। तो एक इसको बढ़ते रहना चाहिए और ये लगातार मुकेश और यहाँ के जितने भी जुड़े हुए एक सर्किट है जो उभरता हुआ दिख रहा है, जो कहीं मिथिला के क्षेत्र में भी नहीं है। कहें तो वहाँ शायद उस जगह रहते हुए इसकी ज़रूरत का एहसास नहीं करते कि हमारे समाज के अपने चीज़ें जो है इस परिदृश्य पर नाटक में, नाटक की भाषा में, साहित्य की भाषा में मंच पर आए। लेकिन यहाँ जब हम उससे कट करके एक दूसरी ज़मीन पर हैं तो हमें उसका एहसास ज़्यादा होता है और ये बड़ा काम है। कि आप वहाँ से निकल करके आए, लेकिन ये चीज़ें वहाँ भी होनी चाहिए। पहले होता था, मुझे अंतर्राष्ट्रीय मिथिला के नाट्य महोत्सव होते थे जो किन्हीं कारणों से बंद हो गए, वो आवेग शायद ख़त्म हो गया जो, लेकिन यहाँ युवाओं में उसको महसूस किया है और वो लगातार उसको बढ़ा रहे हैं और यहाँ के रंगकर्म में उनकी हिस्सेदारी बढ़ रही है, जो दूसरे किसी मैंने कहें तो पंजाबी रंगमंच की है, थोड़ा सा बंगला रंगमंच है और हिंदी रंगमंच का एक बड़ा हिस्सा है, लेकिन यहाँ मिथिला का रंगमंच भी अपनी धमक जो है लगातार प्रस्तुति देते रहता है। और मिथिला में तो कमाल की रचनात्मक भूमि है, एक से एक हर तरह के साहित्य है जो पूरे भारतीय जिसको कहें कि इसमें थाती के रूप में है। पूरे हरिमोहन झा जी यदि कहें तो उनका चुटीलापन, उनका व्यंग, जिस तरह से वो सब्जेक्ट को उठाते हैं और उसका जो स्वरूप बनाते हैं, न सिर्फ हंसाता है, गुदगुदाता है, बल्कि सोचने पर भी मजबूर करता है। तो ये बड़ा काम हो रहा है, मैं बधाई देता हूँ, साथ साथ शुभकामनाएं देता हूँ। बहुत बहुत अच्छा लगा, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर। और एक गोटे हमार बहुत अभिष्ट सहयोगी छुटि गेल छलथि है, संजीव जी। संजीव जी से आग्रह जे मंच पर आबथि, बहुत सहयोग भेटल छल संजीव जी के। और अंत में अहाँ सब दर्शक के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार जे सदैव अहाँ सब अपन उपस्थिति दऽ कऽ हमरा सबके हौसला अफजाई करैत रहै छी। एकटा सूचना अछि, आगामी 24-25 जून के हमसब मैथिली लोकरंग एकटा नव नाटक लऽ कऽ आबि रहल अछि सम्मुख सभागार में, ज्योतिरेश्वर लिखित धूर्त समागम, जकर निर्देशन केला है प्रकाश झा जी। तऽ आशा अछि अहिना अहाँ सबके उपस्थिति बनल रहतै। बहुत बहुत धन्यवाद, शुभ रात्रि।